और यहीं से गाड़ी आगे जाने के बाद देखिए आपके लेफ्ट साइड में एक व्हाइट कलर का बाउंड्री वॉल नजर आएगा, ब्लैक कलर की जाली लगी होगी, उसी के पीछे बंगला नजर आएगा व्हाइट कलर का। खानों के खान, किंग खान, शाहरुख खान का बंगला मन्नत। आगे जाने के बाद देखिए राइट साइड में गाड़ी आगे स्लो रहेगा। थोड़ा स्लो करो। हाँ हाँ। हेलो दोस्तों, केना छी अहाँ सब? अहाँ सबके स्वागत करै छी एक नया ब्लॉग में। तो चलू आइके ब्लॉग में अहाँ सबके देखाबऽ जा रहल छी शाहरुख खान के घर, सलमान खान के घर और सबके बाकी सबके घर ई वीडियो में देखायब और जुहू बीच सेहो देखायब। तऽ अहाँ सब अंत तक बनल रहब, बहुत मजा आयत ई ब्लॉग में। पिछुलको पार्ट अहाँ सब जाकऽ देखब, ओहोमे बहुत मजा आयत। ओहोमे देखेलियै राजीव गांधी पुल और एकता कपूर सबके घर सब देखेलियै। जे सब नहि देखने हैब जाकऽ जरूर देखब, बहुत नीक लागत। ब्लैक कलर का जाली लगा हुआ, आगे की ओर देखिए नजर आएगा, जहाँ पर खड़े रह के हाथ दिखा दे लेफ्ट साइड में सामने। ये पूरा व्हाइट कलर का बाउंड्री वॉल आगे से लेके पीछे तक, ऊपर से लेके नीचे तक पूरा उसी का है। कारे काज चलै छै। राइट साइड में देखिए कुछ फैंस भी खड़े हो गए, आज आने वाला था, सुबह से खड़े थे, पुलिस वाले भगा रहे थे, वो पास जाके खड़े राइट साइड में सामने। हमने बंगले का रिस्पॉन्सिबल लिया था शाहरुख खान का। ये देखिए लेफ्ट साइड में मेन एंट्रेंस गेट मन्नत। शाहरुख तो नहीं दिखा, उसके वॉचमैन को देख लीजिए लेफ्ट साइड में। तऽ देखलियै शाहरुख खानके घर केहन लागल? मन्नत एक नंबर घर छै। हमरा तऽ लगैए सबसँ मस्त घर हेतै हीरो सबमे, जते भी घर छै सबसँ मस्त शाहरुखे खानके घर छै। 200 करोड़मे घर बनल छै मन्नत। अखन काज चलि रहल छै, अखन शाहरुख खान एहिमे नहि छै, आइ आबऽवला छलै। देखियौ कते भीड़ लागल छै। शाहरुख खान आइ रातिमे आबऽवला छै, तेँ एते भीड़ छै। पुलिस सब छलै, सिक्योरिटी गार्ड सब तऽ हमेशा रहै छै, ओना पुलिस सब सेहो छलै। आइ शाहरुख खान आइ रातिमे आबऽवला छै, 7 बजे तक लमसम आबऽवला छै। देख रहल छी, उएह लए एते भीड़ छै भयङ्कर। अखन काज चलि रहल छै मन्नतमे। 200 करोड़के घर छै ओ मन्नत। अखनो काज चलै चलै छै। अखन ओहिमे शाहरुख खान नहि रहै छै, अखन दोसर जगह रहै छै। गजबके घर छै मन्नत, सबसँ मस्त हेतै सब हीरोमे। देखियौ आब जुहू बीच पहुँचऽवला छै। अखन एतौसँ आधा घण्टा 45 मिनट लगतै जुहू बीच पहुँचऽवला, जतऽसँ अहाँ सबके नजारा देखायब। तखन टाइम छै पहुँचऽमे, ताबत ई सब देख लिअ कते मस्त लगै छै। एतऽ कते भीड़ सब छै, एम्हरके फीले अलग छै। आ अखन सनसेट भऽ रहल छै, एते नीक लागि रहल छै देखऽमे। सुकून जे कहै छै इएह छै सुकून, एक नम्बर मजा आबि रहल छै। मुम्बइमे तऽ अलगे वाइब छै, कहिए नहि सकै छी, एहन गजबके वाइब आबि रहल छै से। आ जुहूमे इम्हर सेलिब्रिटीके घर, एम्हर जुहू बीच, गजबके। तैँ इम्हर सब हीरो हिरोइन सब रहै छै कि एते मस्त जगह एरिया छै, एते मस्त एरिया छै, बहुत मस्त छै। और यहीं से देखिए गाड़ी आगे जाने के बाद में राइट साइड में एक लकड़ी से बना हुआ छोटा गेट नजर आएगा, छोटा विंडो बना होगा, बंगले का नाम होगा पुष्पावली। बॉलीवुड हीरोइन लाइन में सब में कम एज की कौन सी हीरोइन है पता है? देखिए राइट साइड में, अभी तक हमने भी नहीं देखा। रेखा मैडम का बंगला देखिए राइट साइड में फर्स्ट गेट, लकड़ी से बना हुआ छोटा विंडो। चर्च का नाम है सेंट एंड्रो चर्च। देखिए व्हाइट स्टैचू भी नजर आएगा। अमर अकबर एंथोनी भी देखे होंगे फरहान की। तो 3 बच्चे छोड़ के आए, 3 मिनट में बड़े हो जाते। कोई आपके भी 3 बच्चे ज़्यादा परेशान करते हैं, यहाँ पर छोड़ देना, 3 मिनट में बड़े हो जाएंगे। ज़्यादा टाइम मत छोड़ना, बुढ़े भी हो जाएंगे। इस चर्च का नाम है सेंट एंड्रो चर्च। तो देखिए बस ग्रुप, यहाँ से सभी लोगों का रनिंग पॉइंट्स होता है खत्म। यहाँ से कोई भी आर्टिस्ट, कोई भी कलाकार के बंगले नहीं जो दिखाते हुए चलूँ। यहाँ से हमारी गाड़ी होल्ड करेगी टूर का लास्ट और आखिरी होल्डिंग पॉइंट जुहू बीच, जुहू चौपाटी। यहाँ से जुहू चौपाटी पहुँचने के लिए समय लगता है 30 से 40 मिनट, 30-40 मिनट। ट्रैफिक होगा तो ज़्यादा लगेगा, नहीं होगा तो उसके पहले पहुँच जाएंगे। इसके बीच में कोई रनिंग पॉइंट नहीं, सभी लोग थकते रहेंगे, आराम करेंगे, जिनको नींद आ रही सो भी सकता है। जुहू चौपाटी देखियौ जुहू चौपाटी पहुँच गेलियै। एतऽके नजारा देखियौ कते भयंकर छै भीड़। एम्हर खाय पियऽके दोकान सब छै आ रातिके नजारा कते मस्त लागि रहल छै, एकदम भीड़ भरल छै। तऽ हम ई वीडियोमे पूरा हम नहि देखा पायब जुहू चौपाटीके पूरा वीडियो, तऽ एकर नेक्स्ट पार्ट आयत, काल्हि आयत, 10:01 पर आयत। अहाँ सब सब्सक्राइब कऽ कऽ राखू, अहाँ सबके पास सबसँ पहिल नोटिफिकेशन आबि जायत हम दाल अपलोड कऽ देबै। तऽ काल्हि 10:01 पर वीडियो अपलोड भऽ जायत एकर थर्ड पार्ट। तऽ अहाँ सबके एतेक देर तक देखऽके लिए धन्यवाद। नीक लागत तऽ लाइक, कमेंट, शेयर, सब्सक्राइब जरूर करब।